सब तर तऽ बौआ गेलियै, पाइ कतहु नहि भेटलै। आ ई खरुसबा बुढ़बा छै, ब्याज पर पाइ तऽ लगबै छै, लेकिन देतै कि नहि देतै से नहि जान। जाइ छियै, कहै छियै, एक बेर दऽ देतै तऽ काज भइए जेतै। काका, गोर लगै छी। खुश रहू। कने अयलियै? काका, एकटा जरूरी छलैया। ऐसन कोन जरूरी काका से पड़ि गेल अखनिया? रे, गाँवमे तऽ बहुतो एहन लोक छै जकरा हिनका से जरूरी पड़ै छै, तऽ हम कोन खेतके मुरै छियै। कहलियै कि जे किछु पाइ कौड़ी हिन लगबै छथिन ब्याज पर, तऽ हमरा दितथ ने, न्योता पूरऽके छी। कते पाइके जरूरी यऽ? आँय, 2000। 2000? हँ, बेसी लेके की करबै, 2000 छै। हँ, तऽ 2000 भए तऽ जायत। काका। हँ। ब्याज की लै छथिन? ब्याजके छोड़ू ने, ब्याज तऽ बहुते लै छियै, लेकिन अहाँ की हम ब्याज लेब? एह, बिना ब्याजके आ सूदके अखन कोनो एक रुपैआ ककरो पैंचा पालो नहि दै छै, आ हिन एना 2000 रुपैआ हमरा केना दऽ देथिन? हँ। कते पाइ कौड़ी ब्याज लेथिन से क्लियर, पैसा कौड़ीके हिसाब क्लियर रहऽके चाही। आइ हमरा जरूरी छै तऽ लऽ रहल छियनि हिनका से, काल्हो जरूरी पड़तै तऽ हिनके दरवाजा खटखटबनि कि दोसर ओतऽ जेबै ककरो ओतऽ? अहाँ तऽ कखनो अयबै ने तऽ अहाँ लिए जे छै से 12 बजे रातिके हमर दरवाजा खुलले रहतै। देखियौ तऽ, ई हमर विचार आ कहै छै जे स्नेह, ताहि पर कते लेथिन ब्याज कै रुपैए सैकड़ से कहि देतथिन ने। आब छोड़ू ने, अहाँ से की हम ब्याजके बात करब। ब्याज नहि लेथिन? नहि, ब्याज यार की लेब। तऽ बहुत की लेथिन से कहत? ब्याज नहि लेथिन? नहि, ब्याज हम अहाँ से नहि लेब। जाउ ने, आब की कहूँ अहाँसँ, दए देबै ने। की दऽ देबै? केना कहियै एकरा, हाल तऽ बड़ा बढ़िआँ छै, खोलि कऽ केना कहियै, डरो होइ छै। किछु कहै छथिन काका? नहि, एन्ने जे छै से घुरि के कुछ सोचैत रहियै। अहाँसँ केना हम ब्याज लेबै। ब्याज अहाँसँ नहि लेबै, बुझलियै? हँ, तऽ की लेथिन? जाउ ने, अहाँ दए देबै। दऽ देबै मतलब की दऽ देबै? बसथिन किछु ओतऽ ने बुझबो करबै तहने ने देबनि। हमरा खोलि कऽ कहैए पड़तै। हँ, तऽ देख सुन, लेनी देनीमे खोल के नहि कहथिन तऽ एना कोनो बात भेलै? जाउ ने, अहाँ चुम्मा दए देबै। के माय गे, के बुढ़बा तऽ चुम्मा मांगै छै। देखियौ तऽ, मुँहमे दाँत नहि छै, पेटमे आँत नहि छै, हमरासँ चुम्मा मांगैया। अच्छा, कोनो बात नहि छै बुढ़बा, एखन हमरा 2000 रुपैआके जरूरी छौ तैँ कोन तोरा हम चुम्मा दिही वला छियै। कहि दै छी कि दऽ देबौ काका। कोनो बात नहि, मतलब हिनका कहऽके मतलब कि शुद्ध ब्याज के जगह पर मतलब चुम्मा लेथिन की? हँ। कोनो बात नहि छै, पैसा दऽ देत आ साँझ खन चलि अइहत, घर ही नहि कोइ रहै छै। तऽ साँझके अकेले रहै छियै ने? हँ। ठीके छै तऽ। ठीक तऽ छै। रुपैआ अखनिए लए कऽ जेबै? दऽ दितथिन, न्योता वाला बात छै, जोरो छी तके पड़ै छै। तऽ ठीक छै, तऽ लिअ ने अहाँ, कोइ देखए नहि, चुपचाप जे छै ने 2000 गिनल छी? हँ, 2000 रुपैआ। लेत, ठीक छै, तऽ चलि अइहत साँझमे। ठीक छै, हम साँझमे ले चलि गोर लगै छियै। हँ, नीके रहू, जाउ ने, दन दनाइत रहू। कहाँ गेलौ ये? की भेल? की खाना बनेलिए हन? भात, आलू मुरई के तरकारी। देखी, भात आ आ बैगन के तरकारी तऽ ठीक है, लेकिन ओहिमे मुरई केला फेर देलिए? खेबै आ पदबै तऽ ओनाहिते मुरई नहि मुरई ने महकतै। हम बनेलियै तऽ छौंक छौंक के से हमरा महकबे नहि कलैया, आ ई भूस भूस पतै तऽ लोकके महकऽ लगतै। आलू बैगन के रहते। अच्छा, कोई बात नहीं, ला, ओहिमे से मुरई छाँटि देबै तरकारी में से, बुझलियै? आलू बैगन जे है से आ भात लेने मनसा अपन। खाय के छौ तऽ नीक जकाँ मिलाय लेखो, ई छाँट छूट के हम दिअ वाला नहि छियौ। देखै छियौ, दिन पर दिन तोहर जीव एते बड़के भेल जाइ छौ। हे, दूटा तरुआ नहि तैर देलियै बैगन के? बाप रे बा, देखियौ ने, आ कहै छै घर पर खर ना कान पर बीड़ी। आ ये चार चार महीना ला बहरा अहाँ जाइ छी, कर्जा व्यायाम कऽ के दै छी अहाँके हम, कथी कहै छै, ट्रेनके टिकट ला पाइ, तऽ अहाँ जाइ छी, 4 महीना कमाइ छी आ अबै छियै एतऽ से 8 महीना बैस के खाइ छियै आ ताहिमे सब दिन कहै छियै हमरा मीट चाही मांस चाही आ सब दिन हमरा 4 गो तरुआ चाही कतऽ से छियै हियाँ की कर करबै आँय? काम काज लगतै तब ना आँय, काका हाँ बैसल थे ने बैठबै टाइम नहि छै कहने रहियै साँझमे आबै लए दए दैतियै रह ने दऽ दियौ ने कथी कले छल दऽ दियौ जाउ ने दऽ दियौ ने केना कहियै मनसाके एना कहै छी दऽ दियौ दऽ दियौ जेनाकि किछो पैंचा लेबे आयल होई तऽ चुम्मा लेबे आयल छी बुढ़बा काका बैसत ने बैठबै नहि लेट भए जेतै कते देर बैठबै हम बहुत दुआरि जाइ दऽ दियौ ने बूढ़ बूढ़ सूढ़ के दे है कान दऽ दियौ दऽ दियौ जाउ दऽ दियौ ने कथी कले छल जल्दी देबै करू ने। जात ने बाद में लऽ लिअ बादमे नहि अखनिए हमरा दए दिअ रे मनसा तखन से कहै छै दऽ दियौ दऽ दियौ बुझबो कैलही कि की दिअ ला कहै छै ई? कथी दै लए कहै छी जात ने बाद में लऽ लिहत एहि बादमे हम कए बेर घुरि के अयबै ते टाइम रहै छै अरे ठंडा कथी टाइम छै लेने छियै हरदम कथी हरदम कहने छियै दै लए से दऽ दियौ ने बजलियै हन तऽ देबै नहि बाप रे बाप बुझाइ छै ममताके कहै पड़तै आइयो बुढ़बा मुँह उठा के केना चलि अलैए जेना कहै छी जे कोटा बटाइत होइ सुनू ने की काका जात ने बाद में लऽ लिहत जात ने काका जात ने बाद में लऽ लिहत बादमे नहि काका हँ तखनी से तू कहै छह दे ना दे ना कथी मांगे छह तू खोल के कह ना हमरा खोल के कहिए पड़तै हाँ तू कह हम दिया दै छियै चुम्मा चुम्मा हाँ बाप रे बाप गे मोगिया तू बुढ़वा से कहिया फंस गेलही गे कहियो नहीं फंस मुंह में दांत ने पेट में अपना बुढ़वा तोरा से चुम्मा मांगे ला आलो हन एहन बात नहीं छी तो कौन बात है गे कौन बात है जेना सोचै छी ओहन कुछो नहीं छी तो फिर कौन बात है बुढ़वा के ना लो तोरा से चुम्मा मांगेगा ओ अहाँ चलि गेलियै ने हमरा ओतऽ तऽ अहाँके बहिन ओतऽसँ जे आयल रहै न्योता तहीं ने कहली ककरोसँ पाइ लऽ ले तऽ हिनकेसँ 2000 रुपैआ लेने छियै तऽ सूद ब्याजके बात भेलै तऽ ई कहलखिन सूद ब्याज अहाँसँ नहि लेब तऽ हम कहलियै की लेबै तऽ ई कहलखिन एकटा चुम्मा दऽ देब तऽ ओहि लए बाप रे मतलब ब्याज के बदला चुम्मा हैं हाँ। सूद के बदला चुम्मा चल हट नहि तऽ तोरा अरे बुढ़वा तो तू रुपैआ पैसा पैसा लगावे छ त पाई के बदला पाई लेबा सूद के तू चुम्मा लेबा हमर अरे बहू एते हमर- सुंदर स्मार्ट देख के तो नीक लगै है हैं तोरा अपना तऽ घर में बेटी हमरा पुतहु लग- ने अपना घर में तोरा बेटी पुतहु नहीं हवा अरे तऽ हमरा घर लग में नहि बेटी ये पुतहु नहीं है थोड़ा तोरा हमरा लग नहि ये थोड़ा कथी लग गेलो हमर तऽ त कामे गेले त वएह तू पाई के बदला पाई ल कि तू चुम्मा लेबा हमरा बहू से नहि, हमर धंधे वएह छै तोरा जे रुपया सुध लगे तो सुध लिया लेकिन सुध के बदला हम चुम्मा कहियो नहीं दऽ सकै छ नहि। हम वएह के हमर पेशे वएह छै छोड़ दियौ ने हमर पेशे आ वएह तोरा छै एगो रुपया मिलता तोर पैसा उहे है चोरा छीना काका आइ के बाद तू हमरा के पैसा मांगनी है नहीं तो हमार बहू के पकड़ के दोनों पैर मिल के तोरा फंसा देबो हम सीधे हरो हम ने नहि एबो तोरा हियाँ लेकिन उ जैतो नहीं जेते आइ के बाद तू देखिए ने तोरा केना नहि अच्छी ना यहाँ जाइ छौ। सुध पर नहीं जेते पाई ले ले हाँ देखियन से सुध के इलाका में बदला कोई लेते नहीं चुम्मा लगबै छै चल जा तू निकला से इलाका में आइ के कोई बाद नहीं तू फेर लगबै हमरा छै। के टपिहा ने तू देखियन। आ जे पाई लेने मगिया भूल जा आबऽ पड़तौ बाप रे बाप हैं जा ई बात तू हमरा किया नहीं बतेला हैं जरूरी रही हम कहली बुढ़बा के घुमा देबै चुम्मा थोड़ी देती ओकरा चुम्मा देते अहाँ नहीं रहितियै तैयो बुढ़बा के हम टहलेबे करितियै टहले तो कम से कम हमरा हमरा तो पूछे के चाही कम से कम एक बेर हमरा पूछली तू पूछली ही गलती कोई भी काम करे के चाही कदम उठावे के चाही त मर्दावा से एक बार पूछ ले के चाही गलती हैं? भेलै हमरा आइ हम से। सामने में छले तब ना हम नहीं रहते तब तो तोरा चुम्मा ल लित का हम देतियै तब ने लितियै जतिए तब चल घर चल बाप रे सीध पर चुम्मा दे चल घर बाप रे बा केहन जुग चलि एलै भाई साहब देखियौ आँय एहनो एहनो आदमी सब होइ है जे ब्याज के बदला ते चुम्मा बतैयो घर कलियो घर कलियो चलि एलै अयो वीडियो देख के कतऽ चलल जाइ छियै आ बिना लाइके कैले लाइक तऽ कम से कम कऽ दियौ सही कहै छथिन अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है एक पर एक चटपटा हॉट तऽ अखने झटसन आदित्य कॉमेडी के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू और साथ में बेल आइकन के सेहो दबा दियौ बाय।